महिनाथ बाबा के कहे पंडित बाबा लक्षण भाई छी भाई काग में जला कर नहीं मारियो। महिनाथ बाबा कहलकै रे मंगरू पंगरू रे तोरा दुनू भाई के हम आदेश दे नहीं लियो कि तोरा दुनू भाई के हम उपदेश सुने नहीं लियो। ये बोल बोल सातों गाछ चंदन के काट के चेला चीर के आ काल 12 बजे दिन तक में सरहा घाट पर ढेर लगे भी कि नहीं जल्दी तू बोल। कभी लिखलखिन ये बाबूजी बुरे दिन जब आतु है तो तीन चीज भयो भीन खाना बानी बैसकी विधाता लियो छीन। कवि लिखलखिन ये बुरे दिन जब आत है तो तीन चीज भयो भीन खाना बानी बैसकी विधाता लियो छीन। कोई भी मानव के अगर बुरा समय आवे वाला रहे छे, बुरा वक्त है, बुरा दिन आवे वाला रहे छे, भगवान तीन गो चीज पहिने सिज कै ले छे, छीन लइए। सबसे पहिने लिखलखिन ये खाना यानी सात्विक भोजन, सुंदर भोजन। जब मानव के समय खराब होय वाला रहे छे ने बाबूजी तो सबसे पहिने मानव के भोजन बिगड़ जाय छे। भोजन में मांस मदिरा दारू तारी गांजा भांग के ज्यादा उपयोग करे लागे, ज्यादा पिए खाए लागे, ज्यादा पी खा के नदी नाला में नशा में घोलेट जाए, ऐ रोड सड़क पर नशा में घोलेट जाए। समझ मानव की दिन खराब हुई वाला छे बाबूजी। दोसर में लिखलखिन ये बानी यानी बोली विचार। कबीर बाबा बीजक में लिखलखिन ये बानी ऐसी बोलिए मन किया पाखो और को शीतल करे आप हूँ शीतल हो। कबीर बाबा बीजक में लिखलखिन ये बानी ऐसा ऐसी बोली मन की आपा खोए और को शीतल करे आप हो शीतल हो। बानी बोले के चाहिए सोच विचार के बाबूजी। हम जे बानी बोलवे सुने वाला के अच्छा लगते या बुरा लगते, मीठा बानी प्रेम बानी बोलना चाहिए मानव के। सज्जन वृंद माँ भन बाबू भैया सब जहाँ के बानी सुन के सुने वाला के दिल गद गद भै जाए, सुने वाला के मन खुश भै जाए। एहन बानी ने बोल दियो जे सुने वाला के अहाँ के बानी सुन के शरीर में आग के समान लग जाए। ठंडा बानी मीठा बानी बोलना चाहिए। महीना दुआ के बानी जे रहे अटपट भै गेलै, बोले के कुछ बोले लागले कुछ बाबूजी। तेसर में लिखलखिन ये बैसकी यानी बैठनाय उठनाय। कबीर बाबा फिर साखी में लिखलखिन ये जे संगत से गुण आत है संगत से गुण जात है, बांस फांस मिश्री एके भाव बिकात। जे मानव के संगत भी बिगड़ जाय छे, गलत के संग भै जाइए, गलत के संग उठनाय बैठनाय, गलत के बाचा बाता विचार पर चलनाय, गलत के कहे के अनुसार करना है, तो समझ जियो हो मानव के दिन खराब हुई वाला छे बाबूजी। महीना बाबा बन गो महिषी के ब्राह्मण बाबा के कहे के अनुसार चले लगले। ब्राह्मण बाबा के ओक्साल पर महीना बाबा एते बड़ा काम करे लागले बाबूजी। सज्जन वृंद महीना बाकल के बोल सातों गाछ काट के चेला चीर के ढेर लगे भी की नहीं। दोनों भाई कल जोड़ लेलके बाबा हमर जे उचित बात रहे अहाँ के कहलो, अहाँ के भाई छी अहाँ जानू। कहावत में छै जे मानव के दुइये आदमी के डर होइ छै, केकर केकर तो जकरा जमीन में बसल रहे छै ओकरे डर, या जकर दू पैसा समाज में धारने रहे छै ओकरे डर होइ छै बाबूजी। तो महीना के बाद अपने जमीन में मंगरू पंगरू दोनों भाई के महापुरा डीह पर बसेने रहे। ओहि जगह से मंगरू पंगरू आरी कुल्हारी बसुल्ला ला लै छै आ पोखरि के महाल पर चलि जाइ छै। चंदन के गाछ काटे लागे छै, चेला चीर के सरहा घाट पर ढेर लगावे लागे। सज्जन वृंद लक्षण के साथ जे महीना तो डांट फटकार कलके लक्षण लौट के लाठा बथान पर अइलै। आइ नहीं लक्षण आंगन गेलै, नहीं लक्षण आइ मुंह में अन्न लेलकै, नहीं जल लेलकै, नहीं दूध पियलकै। लक्षण मन में संकल्प लेने रहे जे जब तक कारू भैया के पूजा नहीं करबै तब तक हम मुंह में अन्न जल ग्रहण नहीं करबै। करीब दोपहरिया समय भेले लक्षण गाय सबके पानी पियावे ने सरहा घाट पर अइलै। लक्षण गाय सबके पानी पिए के लिए सरहा घाट में छोड़ देलकै। आ लक्षण खड़ा छै भीता पर, आ लक्षण के तिरछी नजर चंदन के चेला के ढेरी पर पड़ गेलै सरहा घाट पर। नजर जे पड़लै लक्षण मन में सोचे लागले चेला के ढेरी लागल छै सरहा घाट पर कोन कारण। दोनों भाई लक्षण बाबा मन में सोचे कि भैया महपुरा में भोज भंडारा करवावे छै कि मुंडन उपनयन की शादी विवाह करवा रहल छै जे चंदन के चेला के ढेर सरहा घाट पर लगा रहलै। लक्षण गाय सबके ऊपर क्या लै छै, लाठा बथान पर जा रहलै। लक्षण रास्ता में मन में सोचने जाइ छै कि आइ सवेरे सवेरे बड़का भैया हमरा कहलकै जे लक्षण रे तू ये कारू के पूजा नहीं छोड़बी ते काल्हि आग में जला के मारि देबो। कि हमरे कारा भैया सातो गा चंदन कटा देलकै, हमरे कारण तो नहीं सातो गाछ चंदन कटा देलकै, अच्छेला चिरा के भैया सरहा घाट पर ढेर लगा देलकै। लक्षण गाय ला के लाठा बथान पर जाइ छै। फिर लक्षण मन में सोचे छै से नहीं ती सातो गाछ चंदन के काटने होते मंगरू पंगरू भैया। किया तो हमरा घर के जते फर्नीचर के काम होइ छै सब काम मंगरू पंगरू भैया करे छै। से नहीं तो एक बार किया ने मंगरू पंगरू भैया से जाके पूछ लो जे कौन कारण भैया चंदन के गाछ कटेल का चेला चिरेल का। लक्षण गाय सबके लाठा बथान पर छोड़ देलकै। लक्षण दरबार मारने पोखर के महाल पर जा रहलै। जब नजदीक गेले लक्षण के नजर जो मंगरू पंगरू दोनों भाई पर पड़ले। लक्षण अलगे समाज लगावे हो मंगरू भैया, मंगरू भैया यो कौन कारण सातो गाछ काट के चेला चीर के ढेर लगबै छो। हे ते सातो गाछ हमरा कारू भैया के निशानी रहे हो, किया भैया के निशानी के काट दिल हो ये। बोला कौन कारण सातो गाछ काट के चेला चीर के ढेर लगबै छो। मंगरू पंगरू कहलकै लछन तोरा जे जान बचेनाइ छौ, प्राण प्रिय छौ, प्राण प्यारा छौ, तै महपुरा नगरी से जान बचा के भागि जो, नहीं आब तोहर जान आ बचे वाला महपुरा में नहीं छौ। लछन के तोरा से पूछे छिया जे किया सातो गाछ काट के चेला चीर के ढेर लगबै छौ, त तू हमरा कहै छौ जान प्यारा छौ, प्राण प्रिय छौ, जान बचेनाइ छौ त महापुरा से भागि जो। जे पूछे छिया ओकर जवाब दे, किया सातो गाछ काट के चेला चीर के ढेर लगबै छौ। कहने कहने लछन नजदीक चलि गेलै, मंगरू पंगरू दोनों भाई के नजर जे लछन पर पड़लै, नजर जे लछन के सूरत पर पड़लै, दोनों भाई के आंख से आंसू गिरे लागले, दोनों भाई पोखर के महार पर काने लागले। मन में सोचे लागले जे काल्हि दुतिया के चांद के मलिन करे वाला सूरत के महीना बाबा आग में जला के मार देते। लछन कहे मंगरू भैया तोरा दुनू भाई से पूछे छिया, तोरा दुनू भाई के आंख से आंसू गिरे छ, जे पूछे छियै ओकर जवाब दे ने। दोनों भाई लछन के बैठा लेलकै, बैठा के कहे रे लछन जहियो सूरज भगवान उगई, मानव वही और दोनों कल जोड़ के सिर झुका के प्रणाम करई। जही और सूरज भगवान उगै छै ने, मानव वही और दोनों कल जोड़ के सिर झुका के प्रणाम करै छै। रे बड़का भैया जे कहै छै बड़का भैया के किया ने बात मानि लै छी। लछन कहलकै बड़का भैया माने वाला बात कहते तब ने मानबै, जे बात हम नहीं मानबै ओ बात हमरा माने के लिए कहिए। बोला ने कोन कारण सातो गाछ काट के चेला चीर के ढेर लगबै छौ। मंगरू पंगरू दोनों भाई लछन के गोद में बैठा लेलकै, आ दोनों भाई लछन के कहे हे रे लछन, हे रे बाबू आ तो हारे ले। हे रई दुलरुआ और तोहारे ले, हे रे भैया रे, हे रे चेला चिरबै छौ, रे लछन बाबुआ मलद तो कैला आगम है, कल के तोरे कारण बड़का भैया सातों गाछ कटा के चेला चिरा के ढेर लगा दिल कोई। मंगरू पंगरू कल गए बड़का भाई के मुहा मुही जवाब क्या दली, कह दली जे सब बात मान लेबा, एगो बात नहीं मानबा, कारू भैया के पूजा नहीं छोड़बा। वह कारण बड़का भाई महीनाथ पंडित तोरा आग में जला के मार देतो। बार बार तोरा कहै छो जे महापुरा में अगर जान बचेनाइ छौ ने तो महापुरा से जान बचा के भाग जो, नहीं तब तोर जान आर बचे वाला नहीं छो महापुरा नगरी में। लछान काने लागले हो मंगरू भैया, किया ने हमारा भैया के बुझा समझा दिलहो, किया न कह दिलहो जे लछन नदान छे, लछन अज्ञान ये लछन बच्चा ये। किया न हमरा बड़का भैया के समझा दिलहो, किया न कह दिलो जे लछन नदान छे, अज्ञान छे, लछन बच्चा छे, लछन कभी ओते बुझे समझाबै छे। किया ने कहलो जे लछन जे गलती केलकै लछन के गलती के माफ कर दियो। किया ने भैया के समझा लेलो, मंगरू पंगरू लछान के कहई रे लछान, लाख तोरा भाई के हम दोनों भाई समझ लियो बुझ लियो ये। तोरा भाई के बुद्धि ज्ञान विवेक तीनों नष्ट भै गेलो हरा गेलो ये। भाई भाई रहती हो तब ने बात के मानती हो, भाई तो तोहर कसाई बन गेलो ये। अरे ये कौन है लछन दुलरवा रे ये कोरे बात न, अमनल कौरे लछन बबुआ, हे बड़का भैया महापुरा। एको गो बात भाई माने के लिए तैयार नहीं छो, जान बचे नहीं छो तो महापुरा से जान बचा के भाई की जो तू नहीं ताब महापुरा में तोहर जान आर बचे भला नहीं छो। लच्छा आइए पुरस्कार के।